कैमरा रोलिंग एक्शन आओ। नमस्ते सबगोटाके। हमरा सबके किसान गीतके शूटिंग भऽ रहल छै। हमसब स्टार्ट कऽ रहल छी। आब टेक हमरा सबके स्टार्ट हेतै। हमसब गौशालामे छी। गौशालाके खाल्टो खाल्टो कहै छै, रजखोइके आसपासमे, ओहिठाम छी हमसब। हम किसानके रोलमे भूमिकामे छी, ओहो किसानके भूमिकामे छथिन, लेकिन वो नमस्ते सम्पूर्ण गोटे के। अभी हम फीमेल लीड। लोकेशन पे आयल छी और शूटिंग के रेडी चलि रहल छै। देखै छी, गरीब के लुक छै। लेकिन गरीब नहि बुझा रहल छै, अहाँके बुझा रहल छै, हँ, बुझा रहल छै। तऽ श्री डायरेक्टर साहब किछु कहथिन। नमस्कार सम्पूर्ण, हमर नाम श्री आ गीतके हम डायरेक्शन कऽ रहल छी। विवाह दीदी जे गीतके लीड एक्ट्रेसमे छै, उहाँ भाइजी जे गीतके लीड एक्टरमे छै, होइन? अब हमरा सबके शूट भर्खर स्टार्ट भऽ रहल छै। आब हमसब रेडी अवस्थामे छी। तऽ कहू, मन केहन करे अहाँके? घर परिवार के पूरा हेतै सपना। नहि महल, नहि अटार चाही, नहि गामे गामे सिंह दरबार चाही। मारि रहल छी भूखले किया पेट में दाना सरकार चाही। नहीं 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 नहीं, वो मालिक मालिक करे के जरूरी नहीं है ये ना। दर्शक भी अपने सब देख रहल छी, ई भऽ गेल अहाँके प्रोफेशनल किसान जे अपने से कैमरा पकड़ कऽ खुद के फ्रेम कैद करथिन खुद के कैमरा में। अपने से डायरेक्शन प्लस सिनेमाटोग्राफी। हाँ, अपने से डायरेक्शन, सिनेमाटोग्राफी आ प्रोडक्शन से अपने। कऽ देबऽ वाला भेलै तऽ अकेले सब चीज ओ, के कात में टूटल एगो घर छै, टप टप चुए पानी छप्पर पखर छै। खनै छै खेत रोज पेशा से किसान, मुदा मरि जेबै भूखले की अही बात के डर छै। देख सकै छी, अखन रातिके 3 बाजि रहल छै, शूटिंग कंटिन्यू छै। 2 दिनसँ कंटिन्यू हमरा आरके शूटिंग चलि रहल छै। अखन तक कंटिन्यूटी ब्रेक नहि भेल छै, जस्ट खाजा खानाके लागि मात्र ब्रेक, ओहो अनटाइमली। हम छी डायरेक्टर। डरा देलियै अपने आपके। के 4 बजे अहाँ से की की भऽ रहल छै कारनामा। के बिहान के 4 बजे देख सकै छी। हमरा जे हमरा सबके बहुते सपोर्ट कऽ रहल है, खास कऽ बच्चा के सीनके लागि बहुत कड़ा मेहनत कऽ रहल छै। बटैया खेत लऽ कऽ गाँव के महाजन से। देखियो तऽ ओहो कच कचाइ देबै। ई रोटी शुरू में बनेलकै तऽ फर्स्ट रोटी देखियौ काट छै। स्याडो स्याडो। तकर बाद सेकंड रोटी देखियौ 50% सीख गेलै। प्रोग्रेस बढ़िया छलै। आब सीख लेतै, आब बना लेतै। हाँ, हे, तऽ मजाके मजाक में सब खा लेलियै अरे। तऽ रह दियौ ने कम से कम हमरा आरके लागि, हम सब खायब। टेक ले चले तऽ हाथ नहि रुकै छलै। ए वो तो ओनाहिते कलके भोर में। कार चाही। ठीके ठीके विदेश के काम ढेर पुइ गेलै, लेबर के काम भेटलै, काम में उ झुमि गेलै। 6 महीना खुशी खुशी सब दिन राति गेलै, दिन एलै दुख के सगर माथा गिर। Okay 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 okay. Hey. औजार उठा ले, औजार उठा ले। एक दिन मशीन में चिपा कऽ कटि गेलै, देखऽ वाला सबके छाती फटि गेलै। दुख में तड़पैत देखैत रहै सब, मुदा छुअत के ओकरा 4 मीटर हटि गेलै। पेरंगा फेर पेरंगा तऽ कहाँ फेर छुटबे नहि करतै, केना करबै? विदेश सँ फोन एलै, अहाँके लोक मरि गेल। आकाशक बादल माथा पर झड़ि गेल। 3 महीना बाद घर में लहास एलै। दुखिया के दुख सब दिन पड़ले रहि गेलै। गोर लगै छी हे सरकार, कहिया तक रहतै देश लाचार? आबो तऽ करू कनिको विचार, बचा लिअ जनताके घर परिवार।